काकाजी, साहित्य अकादमी पर अपने जतेक देलियै ओहिमे सब किछु लगभग जे छै से ओहिमे समावेश भऽ गेलै। हमरा जतेक जिज्ञासा छल से भऽ गेलै। आओर ओहिपर की टीका टिप्पणी करब, तखन तऽ सभटा आब कलयुग छै, घोर कलयुग छै, तऽ सभ किछु सम्भव छै। कोनो एहन चीज छैहे नहि जे सम्भव नहि छै। मैथिली साहित्यपर अनुसन्धानपर एहिपर पहिलैओ प्रश्न पुछने छलहुँ। बस अनुसन्धानसँ सम्बन्धित हमरा जे छै से एकटा जिज्ञासा आओर बचल अछि जे कोनो एहन चीज सब अनुसन्धानमे बचल छै जे हमरा इम्हर जे मिथिला, जे भारत वर्षमे जे मिथिला छै आओर नेपालमे जे मिथिला छै, आब सुगौली तुगौली पर हम चर्चा नहि कए रहल छी। एखन नॉर्मली हम काठमाण्डुएके मानि लिअ जे काठमाण्डूमे जे एहिसँ पहिलैओ अपना सब अपना सङ्ग जे अपने सङ्ग जे छै से चर्चा केलियै जे ओसब चीज जे छै से मतलब नहि भेट रहल छै, ताहिपर अपनेके जे छै से गहन अनुसन्धान अछि, ओहिपर कनि रिसर्च केने छियै तऽ कोन तरहके रिसर्च केने छियै, कनि एक रत्ती जे छै आओर केना केने छियै से कनि एक रत्ती हम जे छै से बुझऽ चाहब। रिसर्च तऽ ई भेलै जे नेपालमे मध्यकालमे अर्थात काठमाण्डू वैलीमे मल्ल राजवंशक राजत्व कालमे चाहे काठमाण्डू होइ, चाहे भात गाँव होइ, चाहे ललितपुर पाटन होइ कि चम्पा गाँव होइ आ आरो जगह सब छलैए, ताहिठाम जे साहित्यक रचना भेलै भेलै आ ओहिठाम पुस्तकालयमे रहि गेलै। ओहिठामके जे पुरान पढ़ल लिखल परिवार छै, नेवार सभक जे परिवार छै, ताहूमे से लोकक घरमे बहुत रास मनुस्क्रिप्ट सब छै। हम गेल रहियै तऽ सिद्धिचरण श्रेष्ठ, ओ राष्ट्रकवि कहल जाइ छलाह हे नेपालके, ओ नेवारी, हुनकर पोती एकटा रहनि जानकी, से जनकपुरके वासी। मने जनकपुर लगमे से हुनकर जे भूमि छलनि हेँ ताहिपर ओ रहै छलैए। तऽ हुनका ओहिठाम गेलहुँ तऽ ओ मैथिली नहि बुझैत आ हम नेवारी नहि बुझैत। जथीके कुमरकान्त रहै, उएह हमरा सौँसे घुमेलक। तऽ ओ कहलखिन जे थम्हू, हमर पोती अछि। तऽ शोर केलथिन तऽ ओ लगमे अयलै तऽ ओ कुमरकान्त कहलथिन जे हुनकासँ अहाँ गप्प करबियौ। हम पुछलियै, अहाँके की नाम भेल? तऽ जानकी। कहलियै, अहाँ कतऽ रहै छी? तऽ हम जनकपुरमे रहै छी। बोललियै, अहाँ मैथिली कोना सीख गेलहुँ? अहाँके ई कविजी मैथिली बुझबे नहि करै छथि। आँय, तऽ हम तऽ सब दिन रहलियै ओहीठाम ने, तऽ हम तऽ खूब बढ़िआँ जकाँ नेवारी हमर पारिवारिक भाषा छी आ ओ हम बुझै छियै। तऽ हम जे कहियै से ओ नेवारीमे हुनका कहै छलनि हेँ। तऽ ओ कहलनि जे विद्यापतिके गीतक कॉपी से एहि वैलीमे बहुत गोटेके घरमे छै आ विद्यापति काठमाण्डू वैलीमे आयल छलाह हे, एहि दुआरे जे ओहि अथी सबमे मैन्युस्क्रिप्टमे नेपालके जे देवता सब, बहुत देवता छै नेपालमे, तकर जे स्तुति गीत लिखने छथि मैथिलीमे से छै ओहिमे। तऽ ओहिठाम एकदम मैथिली जे छलैए से आमजनक भाषा भऽ गेल छलैए आ इलिटके लैंग्वेज छलैए। मैथिली मजाक माने जे छै से ई मतलब उच्च वर्गके जे छै से सुसभ्य सुसंस्कृत लोक छथि। आखिर देखनाहर लोक बुझनाहर लोक छलै तहन ने नाटक लिखल गेलै। जी जी एखनो ओहिठाम कार्तिक नाच होइ छै। एखन तऽ नहि कहब, मुदा हमरा लगैए जे 30-40 वर्ष पहिले विवरण भेटल अछि जे ओ अर्थ नहि बुझै छै, ओ अर्थ नहि बुझै छै, मुदा गीत गबै छै आ ओ गीतसभ जे छै से मैथिली मैथिली गीत छै। तऽ जरूरत छै, आवश्यकता छै एखन जे नव पीढ़ीके लोक जे ई सम्पत्ति छै ओहि सम्पत्तिके ताकि कऽ बाहर करऽ। आब तऽ से नवताके धुनि बाहर भेल जे ओ पुरना साहित्य लऽ कऽ की हेतै। जी जी बेकार पाछाँमे लागल ओकर मने खाली जनवादी साहित्य मने साहित्य भेलै, आओर सब जे छै से बेकार छै। तऽ एहि तरहक धारणामे से ओकर उपेक्षा भऽ रहल छै। आब तऽ आओर नेपाल राजनीतिक विचारधाराके दृष्टिसँ जे से दोसर भऽ गेलै, तऽ ओकरा लेल तऽ ओ असामन्ती भऽ गेलै। ओहि विचारधारामे साहित्य जते छै सब सामन्ती छै। तेहन स्थितिमे जे यथार्थ अनुसन्धानी हेता तिनकर ध्यान ओहिपर जेतनि। बहुत गोटे ओहिपर जे छै से काज कऽ रहल छथि, मुदा हुनकर संख्या बड्ड कम। ओकर प्रकाशनोके कोनो जे छै कतहु व्यवस्था नहि छै। काकाजी, आब अन्तिम जाइत जाइत नव जे साहित्यकार लोकनि छथि, ओहिमे हम नवमे सभके नाम लेब। ओहिमे चाहे एकटा नवका जे छै से पेन उठा कऽ लिखनाइ जे छन्दके ज्ञान नहियो छनि, तथापि अगर ओ तुकबन्दियो कए कऽ कविता लिख लै छथि या कोनो कहानी लिख लै छथि, चरिपतिया लिख लै छथि, तिनको इन्क्लूडिंग ओकरो हुनको, आओर सङ्गमे अपनेके जे छै से मतलब अगर बढ़िआँ थेसिस केओ तैयार कऽ रहल छथि, केओ डॉक्टरेट पी एच डी कऽ रहल छथि, तिनको लेल तऽ अपने जे छै से की एकटा सन्देश देबऽ चाहबै, से दू चारि लाइनमे जे छै से कनि एक रत्ती दऽ दियौ। अनुसन्धान करबाक लेल अध्ययन आवश्यक छै, आ जहन विस्तृत अध्ययन करता तऽ हुनका आवश्यकता बुझि पड़तनि जे एहि बिन्दुपर एखन धरि कोनो अनुसन्धान काज नहि भेलैए। एहि विषयपर जँ अनुसन्धान होइ तऽ एकटा नीक काज हेतै। तऽ ओहि लए पहिने तऽ अध्ययन करऽ पड़तै जे विषय की हेतै काकाजी? विषय कोन कोन विषय अहाँके जे छै से मतलब रहतै, कनि रेफर करबै अगर विषय चुनल जाय तऽ? ओहि लए तऽ ध्यानस्थ हुअ पड़तै। सोझे कहि दी जे फलाँ से नहि। आब इहो जे कोन पर भऽ चुकलैए, कोन पर बढ़िआँ भेलैए, कोन पर आधा छिधा भेलैए, कोन पर खाली विषये बिकेलैए, जी जी नाम बिकेलैए, ओहिमे काम नहि भेलैए, तऽ ईसब तऽ बुझऽ पड़तै, ओहो देखऽ पड़ै छै जे एहि विषयपर भेलैए। जँ विषयके छुबि देल गेलै, ऐँठा देल गेलै आ काज नहि भेलै, तऽ ओ प्रतिपादित करऽ पड़। जे अध्ययन नहि करता, विषयके नहि पढ़ने रहता, हुनका बुते विषयके चयन जे छै से सम्भव नहि भऽ सकै छनि, सम्भव नहि हेतनि। ओहि लए तऽ परिश्रम करऽ पड़तै आओर गहन अध्ययन करऽ पड़तै, तखने विषयके चुनाव हेतै। आ से जहन भऽ जेतै तऽ विषयके कमी नहि रहतै, तहन चुनाव करब कठिन भऽ जेतनि, एहिपर करू कि एहिपर करू कि ओहिपर करू, अध्ययन केलाके बाद। आ जाबत अध्ययन नहि करता तऽ अन्हार घर साफे साफ रहै छै। ताहि दुआरे जे छै से अध्ययन सबसँ पैघ जरूरी बात छै। सम्प्रति जे भऽ रहल छै ताहिमे कोनो गम्भीरता नहि छै, कोनो ललक नहि हैत जे ई थीसिस पढ़ियै, ई शोध प्रबन्ध पढ़ियै, ताहिमे नव तथ्य भेटत। निराशा लगैए, तकर कोनो उपायो नहि छै, केओ ओकरा जे छै मार्गदर्शनो केनिहार नहि छै, आ सबसँ पैघ मार्गदर्शन लेनिहारो नहि छै। जखने कहबै जे ईसब पढ़ू तऽ ओ रुसि कऽ चलि जेतै जे तऽ पढ़ऽ कहै छथि। ओ तऽ एहि आशामे अबै छै जे लिखा देता, आ जँ से नहि लिख गछलकै तऽ ओकरा विरुद्धमे प्रचार शुरू कऽ देतै। बल्कि इहो कहतै जे हमरासँ एतेक रुपैआ मङ्गै छलाह हेँ, हम कहलियनि नहि देब, ताहि दुआरे हमरा नहि केलनि, इहो आरोप लगै छै। आओर कतहु मामलामे होइतो छै, तऽ ओकर कोनो उपाय नहि छै, अपन ईमानदारीपर निर्भर करै छै। अहाँ सवाल पुछलहुँ नव लेखक नव कवि तिनका सम्बन्धमे एकटा दायित्व जँ चाहैत होइए जे मैथिली जे छै से उन्नत होइ, तहिना ओकरा संवैधानिक स्थान भेटलैए, तहिना ओ राजभाषा द्वितीय राजभाषा बनय। मने ऑफिसक काज जे छै से मैथिलीमे हुए, तऽ ओकरा एकटा मानक भाषिक स्वरूप तऽ देबै। जी जी ईसब कहै छथि जे जेना बजै छी तहिना लिखब, जहिना हमरा लिखऽ अबैए तहिना लिखब, इएह मैथिली छियै। तऽ किए लोक पढ़त? जी। राजभाषा बनेबै अहाँ ओकरा। जी। तऽ ऑफिसके जे नोट देतै से ककरा बोलीमे देतै? अहाँके गामके बोलीमे देतै कि हमरा गामक बोलीमे देतै आ कि ओ पूर्णियाके बोलीमे देतै? तार्किक लेकिन आँय? बात। हरिमोहन बाबू जे लिखै छलथिन से आ हरिमोहन बाबू गाँवमे बजै छनि से दुनूमे अन्तर छै। जी। तऽ जे ऑफिसर जेतै, जे कर्मचारी जेतै, ओकरा जे लिखबाक हेतै नोट, ऑफिसके नोट, से कोन स्टैंडर्डमे लिखतै? एकटा मानक तऽ हेबाक चाही। तऽ मानक तऽ हेबाक चाही ने। अंग्रेजी अहाँ रङ्ग बिरङ्गके फेसबुकोपर देखै छी, जेहो अंग्रेजी थोड़ बहुत अबै छलए सेहो पढ़ि कऽ भ्रष्ट भऽ गेल। जी। आब ओहो अंग्रेजी जे छै से बुड़ि गेल हँ, बुझलियै? तऽ ओहने अंग्रेजीमे लिखल लिखतै नहि ने, ओहि लए तऽ नेसफिल्ड ग्रामर ओकरा पढ़ै पड़तै। बिल्कुल बिल्कुल। तऽ तहिना जहन अहाँ पब्लिक सर्विस कमीशनके माध्यम भाषा बनेबै तऽ ओकरा स्टैंडर्ड देबै ने। अहाँ स्टैंडर्ड लिखै छियै पानि राति, आ अपनामे कहै छियै पानि राति। रा ई त हर। अब मति, मतिके उच्चारण अपन एकटा ढङ्ग छै। जे नव प्रवेश कऽ रहल छथि तिनका सबके एहि बातपर गम्भीरतासँ विचार करऽके चाही जे ओ जे लिखै छथि तकर अनुकरणो लोक करतै। आ एकटा सन्देश देबाक चाही, जहन अहाँ चाहै छी जे मैथिलीके गरिमापूर्ण साहित्यिक भाषाके रूप धारण करबाक चाही, ओ इसकुल कॉलेजके माध्यम भाषा हेबाक चाही, ओ साहित्यक रूपमे ओकर पढ़ाइ हेबाक चाही, से राजभाषा हेबाक चाही, तऽ एकटा मानक स्वरूप तऽ दिअ पड़तै, मानक स्वरूप पढ़ाबऽ पड़तै। हिन्दी बहुत बजै छै, बहुत तरहक बजै छै, मुदा लिखै बेरमे तऽ मानकता सरकारो ट्रेनिंग दै छै जे अहाँ कोना लिखब। तऽ एहि वस्तुके आब तऽ दारमदार छनि आधुनिक मैथिली नवीन लेखक सबपर छनि जे ओ एहि बातपर गम्भीरतासँ चिन्तन करै छथि कि नहि चिन्तन करै छथि। आ सोझे कहथिन जे लोक नहि पढ़त, लोक कोना नहि पढ़त? जेकरा पढ़नाहर हेतै से कठिनो भाषा रहत तऽ पढ़ि लेत, जे नहि पढ़नाहर रहत तकरा अहाँ गाँव घरक बोलीमे कहबै तैयो नहि पढ़त। सब सब छै जे रुचिपर छै, अहाँ लिखै छी ककरा लए? तऽ हमर इएह निवेदन अछि, प्रार्थना अछि जे भाषाक स्वरूप जे छै तकरा अहाँ सुरक्षित रखियौ। हिन्दी अंग्रेजियोमे बहुत परिवर्तन भेलैए, मुदा एखनो धरि लोक जे छै से नेसफिल्डे ग्रामरके प्रामाणिक मानिकऽ चलि रहल छै। अहाँ ओहिमे अंग्रेजीमे जे छै से उपन्यासमे कऽ दियौ, मुदा जखन अहाँ स्टैंडर्ड लैंग्वेजके प्रयोग करबै तऽ अहाँके अंग्रेजीके तऽ मान्यता दिअ पड़त। एते धरि जे अमेरिकन अंग्रेजी नहि चलै छै, एखनो धरि किंग्स एंड क्वीन इंग्लिश चलि रहल छै। तऽ मैथिलीके मानक स्वरूप बनाबथि आ काव्य रचना जे छै से ताहिमे कनि गम्भीर होथि। जे दस 20 गोटे जे छनि अपन मित्र मण्डली जे गजब अद्भुत विलक्षण, तऽ एहि कलासँ जे छै से आत्मसन्तुष्टि भरे होइ, चिरजीवी नहि हेतनि। चिरजीवी हेबाक लेल जे छै से थोड़े गम्भीर हुअ पड़तनि। काकाजी, मतलब दू चारिटा कनि हम बुझै लए चाहब, कनि अगर खाँटी मैथिली शब्द जे अपना मिथिलाञ्चलसँ लगभग बहुत रास विलुप्त भऽ जाइए, तऽ एहन तरहके शब्द सब अपने अगर। सबसँ पहिने तऽ हम मीडिया पर्सन छी, तेँ आइसँ एखनसँ, एखन कए बजलैए, ताहि समयसँ मिथिलाञ्चल शब्दक प्रयोग वर्जित कऽ दिअ। मिथिला छियै, मिथिलाके काटि कऽ अहाँ मिथिलाञ्चल कऽ देबै। मिथिलाञ्चलके माने भेलै हमर कबिल अञ्चल। जी। अञ्चल छोट होइ छै, मिथिला एतेक छोट नहि छै। गंगा बहत जनक दृष्टि पूर्व कौशिकी धारा, पश्चिम बहत गंडकी, उत्तर हिमवत वन विस्तारा। तऽ जे क्षेत्र छै से मिथिला छी। हम अपने कहि रहल छी मिथिलाञ्चलके वासी, मिथिलाके वासी नहि छी। अहाँ एकटा मास मीडियामे छी, मिथिला शब्दक प्रयोग करू, ओकरे जे छै से चलबियौ। ई मिथिलाञ्चल जे छै से खद्यन्त्र छियै। किछु अखबार हिन्दीवला सब जे छै से चलबै, ई नहि जे ओकरा नहि बुझल छै, मुदा ओ जानि बुझि कऽ ओकरा कोनो टेशन छोट कऽ रहल छै। तऽ एहि वस्तुके जे छै से ध्यानमे रखबाक छै। आओर अगिला की प्रश्न अहाँ कहलहुँ? शब्द खाँटी मैथिली शब्द। आब खाँटी मैथिली तऽ तुरन्ते तऽ नहि मोन पड़त, मुदा एकटा छै जे कोन के जे इजोत जे आबै छै ओकरा जे मने लए कहने रहियै इलोह। इलोह मतलब की होइ छै? एना तकल जे एहिपर जे रोशनी पड़ि रहल है, कहै छै एकरा कनि झाँपि दियौ, कहै छियै ने, ओकरे कहै छै इलो। बल्ब सामनेमे राखल अछि आ दोसर दिस पर छै, एहि आँखिपर पड़ि रहल है तऽ बाधक भऽ रहल है, तऽ ओकरा कहै छै इलो। आ ई छै खाँटी शब्द छै। आ एकटा छै लीलो, जे ककरो कोनो चीज आशा रहै छै भेटत आ नहि भेटलै तऽ लीलोह भऽ गेलै। जी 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 तऽ ई ठेठ मैथिलीके शब्द छियै लीलोह। आ भेलैए कतऽसँ? संस्कृतक निर्लोभसँ। संस्कृतक निर्लोभ जे छै से लीलोह भऽ गेलै। काकाजी, अपनेके बहुत समय लेलहुँ। अपने एतेक मतलब बूढ़ भेलियै, आब बहुत रास समस्या तऽ बूढ़मे होइते छै। हम भगवतीसँ प्रार्थना करब जे आओर अपने जे छै से एखन आओर 5 साल, 10 साल, 20 साल, 25 साल आओर जीबी, आओर हमरा सबके जे छै से एकटा आशीर्वाद जे छै से दैत रही, मार्गदर्शन करैत रही। अपने समय देलियै ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। हम एकदम चाहब जे अपने आशीर्वाद हमरा पर, अद्भुत मिथिला पर बनेने रही। सबसँ पहिने तऽ हम अहाँके धन्यवाद देब जे अहाँ एते दूरसँ से एहिठाम एलहुँ गप करबाक लेल। बूढ़क समस्या छै जे आब अनुभव करै छियै जे ओकरासँ गप करै लए लोक तैयार नहि होइ छै। देखल कि चलू चलू चलू, फेर जँ धऽ लेता तऽ बोर करऽ लगता। तऽ से अहाँ बोर होइ लए अपनेसँ एलहुँ, महिखामे मुड़ी देलहुँ, हमर कोन दोख? मुदा हम धन्यवाद देबै जे अद्भुत मिथिला एहि तरहक जे से अपन कार्यक्रमके संचालित जी। कार्यक्रमके नाम अछि विचारनामा। ई कार्यक्रम जाहिमे हम सब गोटेके लै छी जे विचार इएह आरो आरो कार्यक्रम सब होइए जी। जहिया हमसब विद्यार्थी रहियै तहिया सेहन्ता होइत रहए जे रिकॉर्डमे मैथिली गीत सेहो बजितै। लऽ दऽ कऽ एकटा भोर भेलै हे, भिनसरबा भेलै हे, जे छै से सुनैत रहियै तऽ जे मैथिली गीत छै, सेहन्ता होइत रहए। तकरा बाद रेडियोमे सेहन्ता होइत रहए जे मैथिली गीतक प्रचार प्रसार होइ। एखनो छै सएह, एतेक टी वी चैनल छै, मैथिली कहाँ कतहु देख रहल छियै। मुदा अहाँ जे है से जे साधन अछि जकरा अहाँ एफोर्ड कऽ सकै छी, ताहि आधारपर जे ई चैनल चला रहल छी, अद्भुत मिथिलाके जे विचारनामा अछि, तकर हमर जे से हार्दिक शुभकामना। आ फेसबुकपर वा यूट्यूबके जे प्रयोग केनिहार छथि तनिकोसँ आग्रह जे एकरा प्रोत्साहन भेटक चाही, एकरा सुनी आ अपन मित्र मण्डली लगमे सेहो एकरा रेफर करी जे अहूँ देखियौ, अहूँ देखियौ, जे अहाँके बेर बेर जे छै से आग्रह आबय जे एक बेर फल्लाँ जे प्रोग्राम केलियै से दोहरा दितियै। तऽ ओना हमरा ओ यूट्यूब नहि करऽ अबैए, मोबाइल अछि बड़का, मुदा ओसब हमरा विद्या नहि अइ। ओहिसँ हमर पोती जे अछि, रुचि जे छलै, ओ बेसी काबिल अछि, ओ हमरा जे से तऽ कहबै तऽ देखा देत। हमरा अपना नहि होइए, ताहि दुआरे हमरा मुँह ताकऽ पड़त जे हमर इंटरव्यू भेलै से हमरा कनि देखऽ दितौ। हम अहाँके उत्साहके से हम नमन करै छी जे अहाँ सन जे से उत्साही लोक एहि फील्डमे अयलाह अछि आओर मैथिलीके समस्याके बुझै लए जे छै से अपन ध्यानके केन्द्रित करै छी। एहि भावमे नहि जा रहल छै लोक केना कऽ रहल छै, हम लोकके बुझ लोकके बुझऽ पड़तै। अहाँ जहन मानक चीज देबै तऽ अन्तमे हारि कऽ बुझऽ पड़तै जे नहि फलाँ ब्राण्ड जे छै से शुद्ध तेल दै छै, जी शुद्ध वस्तु दै छै, ओकरे लेब। तऽ ई जे ब्राण्ड छै से स्थापित हुए, हमर हार्दिक शुभ शुभकामना। हम कते बाजू ओकरा फेवरमे से हमरा सन्तोष नहि भऽ रहल है। एकदम बनल रहा आशीर्वाद। आओर फेर अगर समय लागतै तऽ अपनेसँ समय समय पर हम जरूर आबैत रहबै। हमरा इएह अथी भऽ रहल है जे अभी हम भी हैं कुछ काम के। बुढ़ऊ अही काम के छियै। काका छथिन, आइ हमरा काका जी के जे छै से आदत लगबा देलखिन। हम चचाजी नॉर्मली ओ जन्मे से अछि तऽ चचाजी चचाजी बार बार कहैत रहियै, लेकिन आइ काकाजी जे छै हरेक शब्द पर काकाजी काटू ओकरा कट काकाजी, तऽ कैमरो 25 बेर कट कट होइत रहलैए। ठीक छै काकाजी, हमरा आब आदत पड़ि गेल यऽ। बहुत बहुत धन्यवाद, आशीर्वाद बनल रहऽ, अहाँ सबके मार्गदर्शन भेटैत रहऽ। हम अहिना जे छै से प्रफुल्लित होइत रहै छी आओर उत्साहित होइत रहै छी।